की कहै छी इंजीनियर साहेब, आब एहि घरमे एलियै, देखबे करै छी हमर गाँवके रीति रिवाज केहन, घर दुआर की केना। यहाँ सबके तऽ बड़ निमन बनि गेल होत। घर तऽ बनि गेलै, कियाकि हम अपने इंजीनियर छियै, ताहि दुआरे ने पूरा देख के बनेलियै घर। हाँ, हम जे जैबो करै छियै ने तऽ कोइ जे स्कूल के जे साथी सब भेटल, हमर फ्रेंड सब, तऽ कहली छोटकिनमा इंजीनियर के के कतऽ है, तऽ हमरा कते आदमी पता नहि कहलक। एगो बात देखी, अयली या तऽ हम बड्ड खुशी छी रे, जमाना के बचपन के चीज सब याद अबैया। हमरो तऽ याद अबै की। आइए माय, कथी के यहाँ झूठो के इंजीनियर इंजीनियर करे छियै? घरे बैठै न छियै, एखुन थरिया के खाय हबा आ थपकल हबा। अइला मोने माथा पीटैत रहू ना। गांव घर के लोग सब कते कुरबुराई है, दोसर मर्दावा छौरा के एने घर में कलकतिया वाली के बॉयफ्रेंड है त कथी है, से से कहै के है। कहै है? गौवा कहै है, के कहत? जे कहते तकरा जीव पकड़ के खींच लेबी। आइ गे, तो ओकरा इज्जत नहीं करबी गाय? आइ ओ कतऽ एलै? आन ठमन एलै या तोहर भाय बाप अबै हो तऽ कते मन हंसुत के धरै छै। हाँ, तऽ हम धर छी नै आइ, आ लोक सब जब देखै हवा लोक सब- साई है साई भता। हाँ, तऽ ओकरे भतार होतै जे हमरा दऽ कहतै तकरा। ई हमर फ्रेंडे में रहे स्कूल के, हमर जे है से छोटके में दोस्त रहे लागल। तब ई गेलै इंजीनियरिंग करऽ, तब मास्टर लग गेलै जे इंजीनियरिंग में, तब पूछलकै मास्टर, है बच्चा कौन है, इसको हटाओ। तब हमर दोस्त कहलकै, सर हम तो विद्यार्थी है। कहलकै, तब तू आगे आओ। आ एकरे पूरा पुरस्कार भेटल। हाँ, तऽ हाँ। 10 दिन से बैठैने छियै। महीना दिन बैठती आ साल भरि बैठती, कथी भऽ जेतै? 2 साले बैठती। 2 साल बैठे। हाँ, हाँ। बेसी चर्बी बढ़ि गेल हवे यहाँ के। जाइ छी हम, फोन करब बेटा के आ कहबै कोन ने कोन बंठा मर्दवा के घर में बैठैने है। सामने तो कैला बेइज्जती करै छी गाय? छोड़ि दियौ ने कनिया, चर जबानी बाइजे देलकै तऽ आब की भऽ गेलै? तऽ हम सब जवानी ढाहि देबै। आब ओहि बात के लागि यहाँ झगड़ा करबै अपने घर में? देखियौ अहाँ के तऽ बढ़िया लगैया ने इंजीनियर साहेब, आँय? ए। घर में जब झगड़ा होय तऽ बढ़िया निकल ले, लगै है। निकल ले। लाज तऽ लगबे नहि करै। ओइला से घूम के चलि जायब तऽ नहि होत? मरि जाउ ने एक चुरुक पानि में, गाड़ पड़ै छी एते कनिया। इंजीनियर दोस्त, आइ काल्हि के नव नवेली की जान गेलै इंजीनियर के इज्जत की। उहे तऽ। हाँ, हम दबदबेने रहै छी। आइ काल्हि के धिया पुता कोन अभी तऽ इज्जत? फैसिलिटीए चेंज भऽ गेलै की, नया मोबाइल एलै, कथी कथी एलै, सही में आब लागल रहै सब। आइयो इंजीनियर जी, अहाँके तऽ जवानियोमे नहि मोछ आयल रहै, अखनो नहि अबैया। आबै है की। तऽ तब रंग कैला लै छियै? तो हम की जान गेलियै, छोटे छोटे छलै एकटा आदमी। हँ, ओहे एलै आ हमरे से कथी कहै छी, हमरे से सबके पैसाके जमा करबेलक आ कतऽ लऽ के फुर भागि गेलै। हमहूँ देने छली पैसा। यौ, कथी कहै छी अहाँके? नहि कहली अहाँ डटबै के? ये नहि फूला कहली दीदी सब पैसा। कतऽ बतिया छी? फोन काटू तऽ पहिने, फोन काटू ने। ओहि कटै छियै तऽ या कनी देर बाद बात करू। कथी रुक कहै छी हमरा? रुकू ने, हाँ कहू। हम कुछो नहीं जानै छी। हम जेहने अहाँके 1 लाख रुपया देने छी तेने हमरा अखन के अखन चाहिए अइला। अखन के अखन कथी है से दऽ दू? कतौ गाछ में से तोड़ के दऽ दू? से नहीं जानै छी हम, अहाँ सोचू, हमरा चाही तऽ चाही। आ ये केना रूदल जकाँ बजै छियै? आँय, पैसा डबल होते कहै छलै तऽ फटदानी पैसा दऽ देले हँसिते हँसिते, आ अखन जब पैसा बुड़ि गेलै तऽ हमरा पबै छी बजला। तऽ कैला बुरलै? नहीं बुरा चाही हमरा, चाही तऽ चाही। हम से नहीं जानै छी। फायदा होइतियै तऽ बुझतियै, हाँ फायदा भेलै। घाटा में नहीं छी पड़ै वाला, पड़ब अहाँ, हम नहीं। फूलो दीदी, अहाँ केहन काम कैले? हमर पैसा लाओ जल्दी सिना। हे प्रभु। हम नहीं कुछ बुझब, माथा पीटू चाहे हॉस्पिटल में जाओ। ये हमरो पैसा तो डूबल है। हे? कथी कहै छी अहाँ ओते सब? नौटंकी नहीं देखाउ हमरा सब लग, बुझलियै? हम नौटंकी नहीं करै छी, बात बुझू ना। ये हमरो पैसा डूबल, हमरा सही मारे गाड़ पड़े है। हम नहीं लेने छी ककरो पैसा, हमरा थ्रू ऊ खा लेलकै सब हमरा पैसा। सुनू ना, हम तऽ ओकरा तऽ नहि चिन्है छियै, चिन्है तऽ अहाँके छियै। देने छी पैसा अहाँके तऽ अहाँ देबै हमरा ना। हमरा केना बुझाइ अब अहाँ छी ओकरा जरे मिलल आ पैसा आधा आधा। हाँ, गे गे गे, हम मिलल रहू ना तऽ अहाँके देह ठीक नहीं रहे। हे, यार तऽ? बीमार रहे हम यदि मिलल रहू। अहीं बीमार रहब, हम केला बीमार रहब अहाँके अथी अच्छा ठीक मिलल है, अहाँके रहब तऽ? दिक लागे तऽ ई बीमार रहे, लेकिन हे हम ओहन मिलल बात नहि नहीं बजब। हमर पैसा दऽ दू चुपचाप, हम कुछो नहीं जानै छी। गे माय गे, सुनू ना हमर बात, नहीं डांटू एना हमरा। हम अपने बहुते प्रेशर में छी, बहुते शौक में छी। 2 दिन के टाइम दियो हमरा, 2 दिन के। 2 दिन? हाँ हाँ, 2 दिन के अच्छा टाइम। ठीक, ठीक है, 2 दिन मात्र, ओहिसँ बेसी नहीं होबऽ चाही। हमहूँ कह दै छी, 2 दिन मात्र, 2 दिन से बेसी भेल नहि तऽ घर पक्का खर नोचि लेब हम। हाँ, होते पूरा घर के सामान से बात नहीं अखन बाजू नहीं त जेहो पैसा आबो वाला है नहीं सेहो नहीं आयल। हाँ। अपना सब ओकरे टचर कलू त हाँ, तऽ पैसा कैले अइबे करतै। देने छी तऽ मंगबै। ये हाय। की कहू इंजीनियर साहब, यहाँ के बात सुन के तऽ हमरा बड़ हंसी लगैया, अखनी बड़ मन लगैया। कहू ना आइ कथी खाइ? जे बनाउ अहाँ, अहाँ के घर आयल छी, जे बनेबे से माछ खेबै। खिएबे केली, मांस खिएबे केली, कुटिया बुटिया भइए गेलै। हाँ। हमरा गाँव में जे अंडा भेटै माछ के अंडा, हाँ। विनोदवा दोकान पर एते टटा पूरी जकाँ छानै है, हम 2 गो आनि दै छी। अच्छा ठीक है, अहाँ जे मंगाउ उहे खेबै। अहाँ चिंता नहि करू, अहाँके इज्जत हम बढ़ैने छी। काकी। हाँ बौआ। ठीक। नहि चिन्हलही? केना चिन्हबे, तोरा सबके जन्मो नहि भेल रहौ। हम नहि नेटा के रहियै तऽ हमरे जरे जरे पढ़े क्लासमेट दोस्त, आ ई दोस्त आगा बढ़ि कऽ गेलौ इंजीनियरिंग करऽ, इंजीनियर साहेब है। तब कैंपस में जब पहुँचला तऽ मास्टर कहलकै कथी है ये बच्चा कौन है, तो पाछा में रहे पीछे वाला बच्चा कौन है उसको भगाओ। तब हमर दोस्त कहलकै सर जी मैं तो विद्यार्थी हूँ। तो कहलकै तब तुम आगे आओ। आगा में देखेलै पूरे ज्ञान एकरा में गेल। हम नहीं चिन्ह पहिले, प्रणाम। हाँ, अखनी हेरायल भुतलायल आयल है 10 दिन 5 दिन सहै, कहलिए रहू जते दिन होते, हमरा नहीं मन लगै छल। खुशी वाला बात है, अपना गाँव में इंजीनियर साहब आयल है। बौआ रो कथी कहे, लोग के बचपन के दोस्त से भेंट जाय है त बचपन के कहानी सब याद अबैया। गदे के पेंट ने हम तिया रहै छलियै रखने, से रबर रबर के हमर दोस्त तिया ए, के। अहूँ की आब बचपन के बात याद करै छियै, छोड़ू ने ई बात सब। लेकिन एकटा बात देखियौ, इंजीनियर है ना, लेकिन कनिको घमंड नहीं, एकदम हवा और हवा से। नहीं से बात नहीं, गाँव में बड इज्जत, बाप रे बाप, हमरा ओतऽ आयल लोक नहीं चिन्हैत छै, हमर कनिया किछु बात बाजि दैए, लेकिन हम कहै छियै नहि अहाँ रहू जते दिन रह, हमर बोली पर हमर इंजीनियर दोस्त है के। हाँ। फूलो, ए फूलो, कतऽ से घर से बाहर निकलू ता? पैसा हमरा कहिया देब? बाजू ना कहिया देब? देबै ना, केना करै छी अहाँ सब? 2 दिन बीत गेल, याद हबे नै? आँय? 2 दिन भ गेलै, याद नहीं हाँ, बिसरा गेलियै। आइ से काल्हि, काल्हि से परसू, देब कहिया से कहू ना कि नहीं देब सेहो कहि दिअ। सुनू ना पहिले, अहाँ सब तऽ अपने बाजै छी, हमर बात नहि सुनै छी। घर में ताला मारि देब से सोच लू। अते दिन अहाँ के सुनलियै, हमर सुनू ना। हे उ बंठा मर्दावा के कते खोजै छी, हम अपने परेशान छी, नहीं भेटै है। तऽ हम सब कतऽ जाउ ताकऽ? सुनू ना, हम कहली कथी, आइ जाइ छी पुलिस में रिपोर्ट करब, अच्छा, बुझलियै? हाँ। तऽ अहाँ सब 10 दिन रुकि जाउ, 10 दिन रुकि 10 जाउ। दिन? खोजतै पुलिस, खोजतै तऽ भेट जेतै। बाप रे बाप, हमर घर वाला खून कऽ देत हमरा। कतऽ से कतऽ ब्याज पर हम ब्याज पर छली पैसा 10 लेने दिन हम। में कथी बिगड़तै कहू ना? आइए दीदी, खाने 2 दिन, खाने 3 दिन, खाने 4 दिन, आब 10 दिन। हाँ। कथी 10 दिन करते करते 1 साल भऽ गेलै। नहीं, नाटक करे के टाइम चाही ना। कि अहाँ बुझाइए ओकरा बुढ़वा जरे अहूँ मिलल छी। हाँ। हे अहाँ के देह खत्म भऽ जाय अगर हम बुढ़वा जरे मिलल छी। तऽ हमर देह एकला खत्म भऽ जाय। अहाँ पर देख के नहीं कहै छी खत्म भऽ जाय। हमर देह नाजुक है, नहीं बुझै छी अहाँ। बुढ़वा के गोली मारू, हमरा पैसा कहिया देब से कहू। बुढ़वा मिलतै तऽ हम गोली मारबे करबै, आ बुढ़वा मिलतै तऽ सबके पैसा लेबै, अहाँ सब चिंता नहीं करू, हम आइए जाइ छी पुलिस पर रिपोर्ट कर, बुझलियै? आब जे 10 दिन से फाजिल से भेल ना, गौआ छी तऽ छोड़ि देली, तब की होत से हमरो नहीं बुझल है। ए 11वां दिन में एकरा घर में ताला मारि देबै सीधा। हम अपने मार देबै, अहाँ केला मारबै? से तऽ यहीं जानबै कथी होत आ कथी नहीं। जाइ छी बिसरब ना। 11वां दिन में दिन तक ले नहीं भेटलै तऽ हम अपने ताला मार के कतौ भागि जेबै, कथी करबै? कोढ़ीबा धोछियावा बुढ़बा फुसला फुसला के पैसा ऐंठ लेलकै आ भागि गेलै। कोर फुटा तोरा तऽ कहियो भल नहीं होतो, धोछियावा कहि। बुढ़बा तैयार है। हो बहो, ई बुढ़बा तैयार इनोचपुर गांव में रहे है। रुक जाइ छी हम सबके कह। कतऽ गेलै? गोर लगै छी इंजीनियर बाबू। हे बाबू, सचो कहै छी, हमरा पता नहीं छलै, तै पर हम अहाँ पर शक करै छलियै य। आ पूरा गौआ कहै है से यहाँ बड़का इंजीनियर छियै। हाँ तऽ हम कहै नहि छलियौ। हाँ आइ हम झूठ बजबो? माय ये गलती भऽ गेलै हमरा से, हम नहीं छलियै बुझने। आब अहाँ के टेंशन दूर भेल? हाँ, आब अहुआ दूर भऽ मानि लेलक। आब कोनो टेंशन नहीं है। हे समय समय पर आप घर हु जाए ना। तो या, अइयो या। चल। रे बुढ़वा रे, रे बंठे। केना बाजै छियै यार? ए देखियो, देखियो भेटलै ना, भेटलै ना, हम कहै छली ना। कथी भेलै कैला मारै छियै से कहू त। कैले मारे छी? सुनबै तऽ अहूँ मारबै, थुरबै। कथी भेलियै एते से? बड़का इंजीनियर के जेना मारै छियै कोई ए। कोई ई इंजीनियर है ना, तऽ हम पायलट छी, हम एरोप्लेन उड़बै छी। हाँ, एकरा सबके केना है भरम में के ई इंजीनियर ई है? इंजीनियर ई तऽ कथी के साला इंजीनियर? चोर है, 5 करोड़ लऽ कऽ भागलै। देखू, ओहन अनसंट बात नहि बाजू, ओहन हमर दोस्त नहीं है। हे बुढ़िया, चुपचाप भऽ जो, बुझली? साई गारि पढ़ने हब हमरा खून लहरल ह। है बड़ हाँ, करो। काहे ढोवा लावा लावा ढोवा। हे, ई अब दिन बड़ फुसला कर लेली, अखन ता दिया बेर में। जल्दी ढोवा लावा, जल्दी। अथी वाला। निमन करे है इंजीनियर के। ए, छोड़ दे, नहि छोड़ेबै, मारऽ दे। कथी नहि छोड़ेबै? आँय, अहीं कहै छलियै हमर इंजीनियर दोस्त है, इंजीनियर दोस्त है बा। चोर के तऽ बैठै ने छली घर में। बचपन के दोस्त है। ए, मार नहि कर, लऽ जो टांग के उठा कर। लऽ जो। ए, बोतल गिरा देबऽ। ए, निकाल सा। बच के रहू एहन आदमी से, हमरा तऽ बाप रे फुसा फुसा के ढोवा ठकि लेलक। हाँ। हमरा लग में आयल छलैया, कहलकै जे हमर क्लासमेट है ने टा के, तऽ कथी करै छै? इंजीनियर, सबटा कहानी या कहलक। माय आ गे। एखने 15 दिन से बैठ कऽ खाइया। आये, अहाँके क्लासमेट ओहन, अहाँ केहन छी बा बुढ़िया? मतलब- अहाँके बा। तोहर संगत सब, दोस्त सब खाली खराब आदमी रही हँ? से बात नहीं है बौआ रो, कि जान दूर करोना के नहीं कतौ नौकरी भेटल हेतै तऽ चोरी कऽ लेने होतै। हमरा तऽ पहिनिते से शक छल ओकरा पर यौ। तऽ पहिले कैला ने कहले? ए, सुनू ना, ओकरा तऽ ओकरा पर, हमरा तऽ काके पर सखबा। हे, निकाल निकाल। हाँ ये माय। कहै हम कहै छल लखोरी वाली दाइ कहै छलैया जे हमरा पोता के बोखार लागल है, आ तै छड़ा जरितो एलैया बात करऽ ला, बुझलै? हाँ, बात के नहीं घुमाओ। जो आब ना। तऽ यहाँ डाकू सबके बजा के आनि लेबै घर में, हमरा तऽ डरो लगैया। जाइ छी, फोन कऽ के कहि दिअ लागी। कथी बाजू? बाजऽ के तऽ मुँह रहत तब ने बाजब। केना कऽ इंजीनियर साहब एहन घटना कऽ लेलकै? 1 करोड़ हमरा दीती तऽ बचा लीती अखनी।